दयाला कौशल्या हितकारी, हरषित महतारी मुनि मनहारी, अजभूत कोरंता। जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम। ए चलवा ढोरवा। हाँ बाबा। एक लोटा जल लाओ। ठीक है बाबा। कौन जल लेबै? कौन जल लेबै बाबा? कोन जल? तोरा जल के परिभाषा नहीं मालूम छ? बाबा नहीं बुझी छो, जल दू किस्म के होइ छै। एगो जल से मछली के झोल बनै छै ने, उहो होइ छै। एगो पानी के जल उहो होइ छै। सर बाबा कते दान के मार लगे है, तोरा कुट्टी टूटी में नहीं रहबो, हम जाइ छोड़। साला हमको धर्मी बना दिया, 1000 साल का तपस्या पर मेरे को पानी भर दिया। भागो यहाँ से, निकलो। तुम्हारा जैसा चेला हमको नहीं चाहिए, निकलो। ए चेला, तुम्हारा चेला बनने का लायक नहीं, निकलो यहाँ से, अभी कभी निकलो। तोरा अत्ते टा के दुनिया में कतू ने बास के रास भेलो तो जै दिना में हम तोरा अपना जमीन पर कुट्टी बना के रखेले, आइ तू हमरा अभिये लात मारी छ। बुझाय डरवा चेला पिता गेलै रहो बहिन केना भऽ गेलै। हम रही मस्ती में, आग लागे बस्ती में। बुझ गेलो बाबा, ई जे आसन छो ने हमरे कान्हा पर राखल हो। एक बार जे एना के झटक देलियो ने तो सब कत्ता जत्ता कमंडल तिल सब कत्ता जेतो ने से पता नहीं चलतो। लोटना कहै छलै बड़ी प्रख्यात बाबा है, बाबा के कतने देखै छियै। हो बाबा, हो बाबा, हो हो बाबा, हो बाबा, हो हमरा बचा लो बाबा, हो हम बाबा हमरा बचा लो बाबा, हो हम बर्बाद हो गेली, हमरा कोनो रास्ता देखा दो अहाँ। बहुते आस लगैली हम बाबा, हमरा बचा लो, बहुते आस लगैली हम। बच्चा अस्थिर हो जाओ, अस्थिर हो जाओ, क्या आपका समस्या है? ए चेला। हाँ बाबा। भक्त को प्रसादी दो पहला। हाँ। प्रसादी दो। ठीक है, ठीक है बाबा, हम प्रसादी दे दे। क्या हुआ है, क्या समस्या है तुम्हारा? लो भक्त प्रसाद ग्रहण करो। रहो बहिन चो, कौन बाबा है? साथ ढोंगी बाबा बुझाए, रुक, साथ ढोंगी बाबा बुझाए। बाबा, बाबा हम बड़ पीड़ित छियो, हमर कनिया दिन के हंस के बोलिया और रात के हमरा लात मारिए बाबा। बड़ बालक हाथ देखियो। Oh no. Ram Ram. कथी भेल बाबा? घोर अनर्थ। बाप रे, कथी भऽ गेल? कलयुग के प्रभाव साक्षात देखा रहो तोरा हाथ में। कलयुग के प्रभाव? हाँ, घोर अनर्थ। बाबा कथी भऽ गेल हमरा? हमरा बहुत डर लागि गेल बाबा, हमरा कथी भऽ गेल? डर की कहना? रुक रुक, सोच रहल छी कुछो पता लागि गेलो। एहि समस्या के सॉल्व भऽ जेतौ, हमरे से होतौ। हाँ बाबा, हमरा तोहर समस्या तू खुद छे। हम? हाँ, तू काम चोर छे, काम नहीं करी छे। हम तो सब दिन के बोरा तोहर घरवाली खुश नहीं रहे हो। आय तू काम कर, साँझ के ढौआ कमा के ल जो, साँझ के सनेस ल जो, तोहर घरवाली ठीक हो जेतो, तोरा समस्या सॉल्व हो जेतो। ई बाबा के आदेश हो, बुझले? हाँ बाबा, हम काम उम नहीं कर छी बाबा। हो काम कर, देखिए हमर चेला काम कर रहल है। नहीं बाबा नहीं, हम सब कुछ कऽ के थाकि गेली, सब कुछ कऽ के थाकि गेल छी हम, तब तोरा ला हम एलियो के बाबा। ठीक कहा चेला तुम। बालक। जी बाबा। हम तुमको एक ठो गोली देते हैं। जी बाबा। खाना खा के रात में खा लेना 9 बजे, तब प्यार करना, बहुत मजा आएगा। ये लो बाबा का आशीर्वाद। बाबा हम घरवाली चले थे हमारा कि नहीं? पक्का आएगा, मेरा आशीर्वाद है। इधर लाओ मत्था। अब निकलो जाओ। बाबा दिन के हमरा माते रहै छलै, रात के नहीं रहै छलै। अब दिन रात 24 घंटा लगे रहेगा। बालक इसको रास्ता दिखलाओ। चलो चल। बम बम भोले।